क्यों आएगी क्या हमरा अंगना में बैठल कोन मौगी छै मुंह गाड़ता गे सौतीन के बेटी हमर घर ले तो हम बैठू ना गे माय के छै हमरा घर में आबि के उनटा हमरे सौतीन के बेटी कहै छै आ के छै बोले मुंह गाड़ता सब बता सन का हमरा अंगना में बैठ रहली गे सौतीन के बेटी ई घर हमर नहीं त तोरे छौ हमरे घर में राज करै छै गे माय के बाबू ई कथी कहने छियै लोल रंग लेने छी नाक में का कान में का हमरा तऽ कुछो नहीं फुराय है गे रहू ना हमरा नहीं है शौक कथी भेल बाबू अहाँके मति भ्रष्ट भऽ गेल की कथी कऽ के बैठल छियै मौगी थोड़े छी अहाँ से ई सब करबै ये बोली नहीं छी त आँख में किया हरचाली भेल छौ तोरा गे माँ के बाबू ये बढ़ता जवानी जैसे भाव के तोरो। रोल के चल या बेटा दुलरुआ ए खा पिया नहीं दे छौ ई सौतीन के बेटी कते हमर बेटा लेट गेल या कहू त हौ बाउ कोन तू ई नटंकी लगा के रखने छा अब बुझे छलिए पहिले तू नाचे छला तखन तो ई शौक श्रृंगार करे के कोन आदत लागल ह तोरा रे हमर सोना मोना दुलरुआ हमर हमरा नहीं चिन्है छ मतार छियौ तोहर ये लवली आँय, बाउ के कतौ भन त नहीं गेलिया हमहूँ नहि बुझै छी से तऽ बाबूके देख के हैं रुको अहाँ इधर रहू हम बजे नहीं अबै छी ओतऽ जाउ केकर मेकअप के लिए हमर मेकअप सब बड़ महंगा है ए घरे में छले त लगल हमरे बेटा के त सब कमाल धमाल छौ गे बेटा के कमाल धमाल त यूज कर ले भाई बे मतलब के काम लगी है यूज नहीं करू हम हमरा नहीं है शौक हमरा नहीं है इच्छा मर्दवा का मेकअप केल के मर्दबा मर्दबा हमरा नहीं करना त मार ठुनका से मुंह फुला देबो खनते गेजर ले या बेटी बाप राज में त कुछो आंख ने देखने रहे अहाँ सब बेसी देखने छी तभी से कथे बजने छी मौगी जी का कहने छी तो छोरी सौ दिन बेटी से के मुंह लगा ये हमर गुगला ये केला गुदगुदी लगबै छियै ना ये देखी त ये बौआ छी लेतै केना नहि करू ने धत। ये सैया छोड़ू ना कलिया हमरा लाज लागैया लाज लागैया ये हमरा लाज लागैया केकरा से से बहू के बीच में आबै छै कुर्ती लाज नहि होइ छै जाना काम धंधा करबो तऽ नहि हेतै दुनू प्राणी हम अपन बातचीत करै छी गेदाय गेदाय हम अहाँके वही दिना कहने छली ना ई करिया शर्ट नहि पिन्है ले आगि लगा देब हम शर्ट में भगवान तऽ करिया शर्ट से कथी भऽ जाइ है देवता कहनो छै कारी कपड़ा घर में नहीं चले छै तब अहाँ गइले पिन लेलिए चल खोल कपड़ा खोल खोल जल्दी ले तू जे है कही से है करबे पिन लेलक फट दिन आगि लगा देब दोसर दिन से देह में देखलू तऽ तऽ नहि पहनबे आब आ जल्दी खाइ ला ई देवतो सब केहन केहन भऽ जाए कारी कपड़ा नहीं चले है आ कारी मौगी घर में चले है कल मुँही कहीं के कनिया कथी भेलै भरि दिन खाली बहिरते रह बाप के मुड़ी छिय हिनके जकाँ छियै बैसल रहै छै एतेक गन्दा लगेने रहै छथिन बाप रे एकर बोली जे चले छै बोली तऽ भरि दिन वही पता लागल रहतै कि घर के कामो काज हेतै तऽ काम काज नहि करै छै तऽ बैसल रहै छै हाथ पर हाथ धरि कऽ मर कथी भेलौ गे तू कैला मुंह लटकौने छै बाबा हो पेट दुखाए है भने दुखाइ छौ और दुखेतौ तोरा हाँ हे बाबू हमरा बेटी के कुछो नहीं कहथुन एकर बात लागि जाइ छै यौ। बात लागि जाइ छै अरे बुझै हो काका मर कथी भेलौ ने कहलिए कथी है हाँ। हमरा बाबू के देह पर नहीं हमर माय चढ़ गेल है कथी हमरा बाबू के देह पर हमर माय चढ़ गेल है रे कथी बजै छी तू रौ जा जा, जा हर बार में कथी बजा गेली नहीं हो कहलिए कि हमरा बाबू के देह पर नहीं हमर माय भूत बन के चलि आयल है ऐसे बात है हाँ। तो ओकर चिंता नहीं कर ना बात तो ठीक बात कनी चला ना हमरा हमरा कनिया जी ने खूब लड़ रही के ए अच्छा ले ठीक है तू चिंता नहीं कर चला, चला। ए, झोला हमर वाला लाता कनी हाँ बुढ़वा पेट दुखाया हमरा कनिया तू ही लाबत झोला लाबत केना आबै छियै आ एकरा कथी भेल ह कहै छै पेट दुखाइ छै शायद हँ गए कतऽ रखना छै हुआ ओते हेतै देखा ना कनी लबू जल्दी जल्दी लेते हमर बेटी जो भरि राति दुख से मरे छै तऽ बुढ़बा के कोन दी फिकर नहि छै आ दुनिया के जे काम चलि एलै तऽ फुरफुरा के जेतौ उठि कऽ तब बात रस नहि धरनो रहै छै टांग मे हाँ दुखेतै ने कहे ने कुरमुरे आ चिप्स खाइ ले सब खा के पेट दुखा रहल छै छ तऽ जी के पातर जिबली आई छ तऽ खेतै पीतै नहि तऽ मुँह के सी लेतै मरद है वही ना चल बुआ रे चल तऽ हमर चल, धिया चल। पुता मरि गेल तऽ तकरा कोन फरक पड़तै दुनिया नहि मरना चाही नहीं कथी जाय होतै बहर में किचिर कितने कर हाँ चल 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 गोटी लाइट देबो दवाई दोकान से काका हो आँय एकटा चीज कहता की तो हमर बाबू पर हमर माई जे आयल है हम्म। तो हमरा घर वाली जना केला लड़े है बात एहन छै कि तोहर माई जे छौ ने सब दिन से नंगटी नहीं छलो ते दुआरे मरला के बादो आयल छौ ने तू झगड़ा कर रहल जा कनी बनिया जी का कनी शांत कर दे चल हाँ चल न की हेतै एक रत्ती में हट कोना है या या ए बाप रे बाप अरे बौआ तोर मते भ्रष्ट भऽ गेलो कैले बार बार बाऊ बाबा लगे ने रहै छै अखनी माय छियै। आइए भौजी समतोलिया, अहाँ एना भैया के कैला हैरान करै छियै से कहू। ये हमर पिंगला केना छियै अहाँ? ए, हम तऽ ठीक छी, लेकिन अहाँ बार बार किया आबि जाइ छियै भैया लग से कहू। ए, बुढ़वा पर बेजोर सुरता घिच लैत रहै ताहि दुआरे हम चलि आबै छी। जिंदा में कहियो बुढ़वा के नीक से देखल के ने, मरला के बाद सुरता की चाहिए। हे पिंगला, ओना जे बजब अहाँ तऽ उठा उठा हम पटकब अहाँ के, से याद अहाँ राख लिअ। हे तऽ अहाँ से हम कमजोर धामी नहीं छी, से बात बुझलियै ने, सीधा लगा के गाछ में ठोक देब। हाँ आ बेसी जे हमरा देले लेंग लेंग केली ने तऽ जम्मा धमियर पिनियर निकालि देब अहाँ के, से याद राख लिअ। देखबै देखाबू ने भौजाई छै, ताहि दुआरे प्यार से कहै छी चलि जाउ आ छोड़ि दियौ भैया के। बाबू कथी एकरा जेना हंसी मजाक में लागल छी, भगाउ ने जल्दी। अच्छा अच्छा कनिया, तू सब चिंता नहीं कर, हाँ एकरा तऽ हम संगे संगे लऽ कऽ जेबै, आ भौजाई छी तऽ हम कनि हंसी मजाक कऽ लै छियै। अरे पिंगला, तै दिन में कहलियो लऽ कऽ चलै ला तऽ तू तऽ गेबे ने केला, सीमते ने रहू आ मरला में की लऽ जेबे। बुझ के अनला पर सटकी मताय रहब आ मजाक जे करी है। चुप न ओनाहिते के भगवो के आइडिया होते ओकर कोनो तब। आ, काका कथी मजाक में लागल छा, आ जल्दी जल्दी भगा दे ना, हमरा आर के डर लगैया। अच्छा अच्छा भऽ रहल छै। हाँ तऽ समतोलिया भौजी की करबै, जेबै की केना, सलाह रूप से जेबै कि हमरा जोगाड़ लग करऽ पड़तै? ये पिंगला बौआ कनी देर और रहो दिए ना। हे दिमाग खराब है अहाँ के, हैं बुढ़वा ओहने कमजोर है आ कते घंटा से अहाँ एकदम चपने छियै। नहीं हेतै कुछ बुढ़वा के, बुढ़वा के धैन अहाँ केला करै छी? तोहर दे मने अहाँ चलि जाउ आ कि हमरा जादू मंत्र मारऽ पड़तै? जादू मंत्र के बात नहीं करू ना तऽ अहूँ पर हम चढ़ि जायब। है हमरा से बलजोरी देखबै, देखबै पावर रुकन। हाँ। जो तो तुलसी मुनि लग गया था ये तो हम बड़ी नहीं- देखल के एकरा हम अखनी बाप से भेंट कराई छियै। ए, पिंगला ओना केला पिन के छी अहाँ? ये कते नीक दियर भजा सब मजाक करैत रहै छली, अखन अहाँ के दिक लगैया। ये my बाबू के देह पर से जाइयो ना, मार के खेबै बाबू के। गे सदन के बेटी, तू तऽ चुपे रह, तोहर बोली तऽ हमरा जरल लग गया। ला ले ले 5टा ले लियगा। हाँ, ले अभी एकरा हम देखै छी की करबै, जेबै कि नहि जेबै? हम तऽ अखन नहि जायब अपना मन से। अपना मन से नहि जेबै? नहि जायब हम। तऽ ले तोरा वो छतिए है के विचार छौ तऽ नहि कोनो बात छै, ले। की सब में लागल छी अहाँ? हाँ उठाउ ल। हम नहीं उठे। नहीं उठेबै? नहीं। उठाउ ने कहै छी। नहीं हम उठे। नहीं उठेबै? ओना नहीं मानतो रो। आँय? तू सब कनी हटि के रहता। हाँ। चलिया देबही? ये बौआ जेबै कि नहीं? ये बौआ कतऽ कहै छी जाय लए? अहाँ हमरा अपने संगे लऽ चलू ने। हाँ। अच्छा ठीक छै, लऽ दै छी हम तोरा अपने संगे, लेकिन नरक में राखबो हम। ओना नहि बाजू बौआ। गेलै जो एक बार बाऊ खसा देलकै। हाँ। बाऊ बाबू ये कनिया आँय? एकरा लऽ जा कऽ हाँ घर के अथी में धऽ दिअ। कथी भऽ गेल हौ बाबू बाऊ? बगड़िया हाँ बगड़िया आय रे, ई की सब ए, जो जा ई हमरा बाबू। व्यवहार के केला हमरा साथ? अरे कोई हम नहीं घर केलियै गो बाऊ। आ की कहत लोग देखी ना, नहीं कोई देखल के देखल के नहीं। नहीं रे, कोई नहीं देखल, हम कतौ नहीं केने छलियै। अरे कोई घर ए, बगड़िया जमा एक काम हेतै। हम सब कहाँ कुछ के लिए बाबू, अपने के लिए यहाँ। आ ई झुमका झुमकी ई सूतल में ई चौसरी अरे, बगड़िया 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 एक- बात सुनू, ई जते लगेने छै ने मेकअप गेटअप ड्रेसअप सब अहाँ केने छी अपने से? जाओ बगड़िया, हूँ की मजाक केने छी? विश्वास करू समतोलिया भौजी आयल छल अहाँ के देह पर। आय my my आयल छलो। बुढ़िया तब हाँ। आ तोरी भाला में बुढ़ियो कहिया हमरा छोड़ दे। यो बगड़िया, बुढ़िया के कनी नीक से बांधि दियो ना। अच्छा हम एहि बाजी बांधि देबै, आब कहियो नहीं याद, सपनो में नहीं याद अहाँ के। अब होते बगड़िया होते, उ करू अपने। ठीक है हेतै, तऽ हे काका हम जे तोर दान देना दे से हम दऽ देबा। आ हेती अपने आदमी चीन मिला के बगड़िया अपन आबि जेतै कोनो दिन, ले अलिया बगड़िया। हाँ। अब चिंता नहीं करू कनिया, अब कुछो नहीं हेतै। भोजन कहिया के छै? नहीं नहीं हमरा भोजन घर में हमर पोती के कनी दर्द भऽ रहल छै की हेतै? हेतै होते बगड़िया नीक से जायब। चलो पूरा देह ओंगरा गेला। दिउ नहीं सफा हमारे कऽ देबो। बाबू। ई तोहर वाला छलिए लगा ले, देख त तू की सोचे थे। लेकिन बाबू लिपस्टिक आर बड़ खुलै। अरे, की बाजै छ तू? चलो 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 सफा कर चलो। चल चल बौआ, चल चल चल। हमर साड़ियो गंदा कऽ देलक ई माई, पूरा खींचऽ पड़तै आब।